समझ लेलियै। अङ्गना घर से बाहर लै छी। बुझा आगे एते बेर भऽ गेलै, जबकि हम बथानी पर माल के पूरा थर भूसा कुट्टी काट कऽ सानी लगा देलियै आ तू अखन तक की घरे बाहर रहले हन ना। ये तोरा काबू हरान भऽ गेल हो? आँय, तोरा खाना जे हम कहलियै बना लिया सबेर सकाल, हमरा बथानी पर नाश्ता पठै है, से तू नाश्ता पठेली? तू तऽ हमरा चाहियो नहि पठेली। आँय माय, राति दिना माथा दुखाइ छल। माय तऽ कहबे नहि कर, माय तऽ कहबे नहि कर हमरा। माय तऽ माथा से कपार फोड़ि देबो धोछी कहीं के। गे माय कहै है हमरा। हाँ तऽ धोती के बेटी, तोरा हम सब दिन न समझाबै छियौ आँय कि हमरा नाश्ता भोरे चाही, हम्म? तू की चाहे छा कि हम बीपी के परसेंट छियै तब एने खा मर जा? तोरा हम ओइसे पहिले मार देबो, मार देबो। माया, छोड़ दिया ना यार। मार देबो। माय के ना कहबे हमरा, ना कहबे मैं ने कहिया धोछी के बेटी पिला देबो। हां, बड़ा तोरा हम समझा रहले, समझा सबटा काम धंधा तऽ फेर करते कहै हमरा। छलियै। फेर माय कहे हमरा हमरा। मारै छियै। ओइ मुँह से तू अपना, ओइ मुँह से हमरा माय नहि कह, ओइ मुँह से माय नहि कह, किया कि तू हमर ख्याल नहि रखै छ। हमरा माय नहि कह। आधा शरीर हमरा गलि गेल, आधा शरीर। बजा खसुआ बुढ़वा के कहने रही, रे मर्दाबा, ओहि भिखमंगा घर में हमरा बेटा के बियाह नहीं कर, आ से जे है ई बुढ़वा दोगला ओहि भिखमंगा के घर में जाकर बियाह कर लेलक। आ ई चथी गोबर चत्ती के उठा के लेलक, फैशन कऽ ले है का, आ झाड़ू से एना ना हिले है जेना कि खाला नहीं मिले है। वह धोछी झाड़ुए झाड़ुए झरिया देबो, नहीं तो उठ के चल जो हमरा से। जा धोछी कहीं। खैला मारै छी हमरा? मारिए ना तऽ आरती उतारियो आरती। जाइ छो तोरा भिखमंगा बाप के फोन करेला, आ ये तऽ 10,000 ओकरा जे हम बेइज्जत करब, सौंसे गांव के लोग से थूक धरबेबो। ओनाहि तो भी हमरा बेटा के जे गछलक भिखमंगा से तऽ देलक नहि। कहै छौ औकात हइये ना कथी दुन भारी। कहै छै घर पर खर नहि आ कान पर बीड़ी, खा के तऽ भिखमंगा के औकात नहि हो। हमरा बेटा भोला भाला के हम की सपना देखने रही कि हमरा दर दुनिया में एगो बेटा है, हैं? अरे हीरोइन सन के हमरा पुतहु होत, आ से कहली नहीं हम गांव में संस्कारी लड़की के, लेकिन संस्कारी की तऽ कुलक्षणी आबि गेल, कुलक्षणी। एहन कुलक्षणी के तऽ हमरा घर में रहना है मुश्किल है। हैं? है देख, ए देख त गे दैया, गे दैया, हटिया पर से हम कदुआ एते महंगा कीन के लेली आ से धोछी कदुआ आइ दे। धोछी तू कदुआ के एहिमे काट के किया देलही के? नहीं, सड़ल छलै पिलुआ। सड़ल छलै तऽ तू खैता? तू तोरा ला लायल छलियो, सड़ि गेलै, तू धार धार सुखा देलहन, पिलुआ छलै पिलुआ। धोछी के बेटी हमरा घर के तहस नहस नाश कर दे। जाइ छो आइ आ तोरा भिखमंगा बाप के फोन करे छियो आ तब हम देखियो ओकरा हम बेजत बेजत नहि कऽ देली तऽ फेर की। धोछी हमरा नजर से दूर रहिए। सबटा काम धंधा करते रहै छियै तो ये हमरा बाप मतारी के गाड़ी पड़ियै। जते हमर बाप मतारी देलकै, जते जुड़ली तते देलकै, आ अपने ओकरा राति खाइ तऽ दिन ला सोचे, दिन खाइ छी तऽ राति ला सोचे, तऽ कतऽ से देतै? कतऽ फंसा देलो हमर मेसिए नहीं जाइन। अरे कहियो दिमाग हमर सही नहीं रहे है। देखी। कहियो दिमाग अरे सही। तू एतऽ बैसल छी, हम जे है सौंसे तोरा टोला में खोजि एलियै। कतऽ गेल छलही रे आ कथी लए तू एना जे छै एकदम अपसियात होइत रहै छै? मुंह बंद कर, मुंह बंद कर, बेसी बज नहीं हमरा लग, नहीं तऽ कहि देलियौ हम, हमर गुस्सा चढ़तो तऽ लाइत ताइत सब सब कुछ हम फोड़ि फाड़ि देबो। देख बेटा, ओनाहितो भी दौड़ दुनिया में हमरा तऽ दोसर संतान नहीं है रे, सब चीज तऽ हम तोरे ला करे छियै। आ हम की जाने गेलियै कि धोछी के बेटी कुलक्षणी हमरा घर में चलि एतौ। जैसे तोहर जिंदगी तऽ बर्बाद भए गेलो, साथ में हमरो जिंदगी बर्बाद भऽ गेल। ककर रगड़ केला से? ककर रगड़ केला से? तू ही ना रगड़ केली कि रौ बौआ बड़ नीक लड़की है, बियाह कऽ ले। हैं? 2 दिन तू सहलही ओहि लड़की खातिर, हैं? रे हम की जाने गेलियै? आँय, हम तऽ सोचलियै कि अगुआ कहलकै कि जे भौजी नीक घर दुआर है आ ओनाहितो भी एके गो बेटी है, जे लऽ दऽ कऽ देत तऽ देबे करत, माय मरल है। वो ताहि सार दुआरे हम अगुआ कऽ के देलियै। कहियो कहियो देख लियो ना, वो अगुआ के तो सार के कुट्टी कुट्टी कुट्टी। कुट्टी कुट्टी काटि देबै। आ ओनाहि तो भी हमरा पर तू दोष नहीं दे, जे कलको से तोहर बाप केलको, बुझलही? तोरा बाप के हम कहने रहियो हम ओहि घर में बियाह नहीं करब, त बाप त कहलकै हे, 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 हमरा सुशील पुतहु मिलत, लेकिन बजर खसुआ त गेलो अपने, हमरा हैया भोगै छी। लेकिन तू चिंता नहीं कर बउआ, तू चिंता नहीं कर। आ आब जे है हम तो एकरा प्लान में छियै कि एकरा हम जल्द से जल्द घर से निकालि देबै, आ तोरा जे हम दोसर बियाह कऽ देबो, दोसर बियाह कऽ देबो। आ ओनाहितो भी हमर एगो सहेली है, बुझलही? हाँ। ओ झकलिया काकी। हाँ। तऽ ओ कहलकै हन जे दरभंगा वाली अहाँके कते दिन कहली कि बेटाके हमरा जल्दी से बियाह करा दियौ, करा दियौ, नहि करेलियै। आ अखनो ओ करे ला तैयार है, मुंह ओरने है, कहे एकटा लड़का खोज दे। दान दहेज देतौ ने? रे दान दहेज की चार चक्का देते, चार चक्का। चार चक्का? जाहि में हमर बेटा बैठ के चलते, कहते देखी दरभंगा वाली के बेटा चार चक्का पर चले है। तो देरी क्या करे छै? लेकिन ये जल्दी एगो- सेटिंग। एगो जे है ने बेटा रे। हाँ, एगो कथी? एगो कमी छै ओकरा में। कथी के कमी? लड़की कनी कना ताकै छै। कना? हाँ रे बता। हैं? रे कनी ही न छै, लेकिन दान दहेज त भरि के ने देतौ, हैं? गे। ओनाहितो भी ओकर बाप जे है से बड़का बैंक के मैनेजर है, त बुझी रुपैये रुपैया है ओकरा। से त बुझलियै, कहै लेकिन छै हाँ। कि जे लड़का से हम बियाह करबै त दू चार कट्ठा जमीन लिख देबै, चार चक्का देबै आ दान दहेज त भरि गे के देबै। सबटा बात सही है, लेकिन ई कन्ही से हम केना बियाह करियै? लोक सब की आइ बज्जर खसुआ रे, एगो आँख बुझिए तू बंदे छै। आ ओनाहितो भी गांव घर में चलते तो थोड़ी ना मुंह उघार के चलते जे देखते जे कहते दरभंगा वाली के पुतो कनी है रे, मुंह झाँप के न चलते हैं। ताहि दुआरे कहलियो हाँ। कि ओ त घर में मनुखे न रहते रे, धन दौलत त रहतौ न, चार चक्का पर त घूमबे ना। ठीक है, ठीक है, जब बुझबै कि एगो आँख मुन नहीं है सब दिन। हाँ। बुझली? लेकिन इएह चलते कहै छै। हाँ, हाँ। त कहलियो कि बात हम चलैया। चला जल्दी चला। रे तै से ये पहिले करो जे तो हँ। अखन ये झट्टा पकड़ के घर से बाहर निकल दिया। तते ना कहलियो बेटा कि ऐ मौगी के अते दुर्दशा कर, अते दुर्दशा कर, अते तक के नहीं होयो न त तते नहीं मार मार जे ई खुदे घर छोड़ के चल जाओ। देखी अखनो जे हम 10,000 गरिया के लिए, लेकिन थेथर है रे, जेबे नहीं करे है। देखे छियै चल। अंगना में की करे है। ठीक छै, जो अगर हम एकरा कोनो बाप के असर फोन केलकै, करै छी। तो मौगी के कल्ला थुरि देबै। बढ़िया से थुरि दे। हम त कहै छियौ कि हाथ पैर तोड़ि के अपाहिज बना दे। ओनाहि तऽ भी भीख मंगा छै, बुझलही? कतौ मारि खटि जेतै, बुझलही? तू जो बात कऽ के आगे, हम जाइ छियै अंगना। ठीक छै, जो। एकरे कहै छै नहला के दहला। तेहन कने हम अपना बेटा के मोह लेबै कि एहि धोची के घर से हटा देबै और ओकरा से बियाह कऽ के जे एतै हमर बेटा कन्ही से, तऽ हम महल के रानी बनि के जे है बैठल रहबै, ई गोबर करसी नहीं उठायब। आगे दैया कतौ जाऊ नहीं जाऊ से कुछ नहीं समझ नहीं अभी हमरा। और दीदी के कुछ कने बात करा दिया ना दीदी। हाँ, की भेला? ये दीदी। हाँ? कनी मोबाइल देती ना। कैला? कनी अपना बाबू से बात करबे। हमार की भेला सास जे? हमरा बुतिया मरल का पिटल का। की कहला सास के जे मरल का? ये दीदी कुछ नहीं कहलिया। त? कहै छी तोर बाप भीख मंगा हो, नहीं एको गो दहेज देलको नहीं कुछ। तोरा हम बात करा देबा त तोर सास बड़ हट जाइया मिरचैया, हमरा 3 लाख गाड़ी पड़ता। नहीं ये दीदी नहीं देखते, देखते तब ना कुछ कहता है, नहीं देखते हमरा कनी देखी अल्लाह ना दूगो मोबाइल। बात कहला जल्दी आ जल्दी चल जाइह, हमरा अंगना से निकल जाइह। ठीक छै। हेलो। हाँ दाय। घर लगे छो बाबू। आ खुशी रह, खुशी रह। कथी भेल, तू कानै छी? कानू नहीं तो की करू, मन होया मर जेती कुछ खा के। किया एना बजै छ तू? बाबू मारे मारी पिटिया हमर सास। अरे मारे हाव, कैला मारे हो? बाबू हम मोटरसाइकिल रहे गछ ना एगो चार चक्का तै लागी मारे है। जल्दी ला अरे- अहाँ के सास आबि जात, झगड़ा करत अहाँ के सास। एक मिनट। नहीं नहीं ला ला मोबाइल बाबू लाओ, राखि जल्दी, दै छियै। मोबाइल जल्दी लाओ लाओ लाओ, जाओ जाओ, अहाँ के सास आयत झगड़ा करत हमरा, जाओ। ये दीदी केना करै छी, एक बाहर मिनट जाइए बात करबै अहाँ। तऽ की भऽ जेतै? हमरो मारत कहूँ झोटा पकड़ के, चल जाओ उठ जाओ। जा। मौगिया अंगना छोड़ के कतऽ गेलै हन? रुक, आइए तऽ हम नहि सबटा हालत बिगड़ि देलियौ ने मौगी, तऽ फेर कहिया अंगना छोड़ के गेली हँ? जहिना हमर माय कहलकै यऽ, ऐ कतऽ गेल छली, कतऽ गेल छली? आँय, ओने किया गेल रही? ककरा पूछ के गेल रही? आब तू गाँव घूमऽ लगली है कि ये? हाँ, डर भर नहीं छौ, डर भर नहीं छौ तोरा? हाँ, अनाहियो जे है से तोरा सबके तऽ हमसब पसंद नहीं करै छियौ। साला भिखमंगिया बाप तोहर हैं, एगो दहेज तक नहीं देलकौ। अखन के अखन बाप के कही तो आ लक जेतो, नहीं तो तोरा बचा के पड़तो रे, मुंह खोला देबो। है गाली निकालबी तू गाली? साला कोन आदमी से बियाह भ गेल है हमरा से नहीं जाने। दिमाग खराब कऽ के राखि देने है, दिमाग खराब कऽ के। तोरा उल्टा बन बन के तब मारबो। ए जे तोहर बाप अबे फोन के लिया? हाँ, क्या नहीं फोन करते थे? तोहर बाप एतो ने तई के बाप बापे से ने तो साथ लगा देबो आ जी हम बापे से ने। हमरा वो नहीं चाहिए थे मार खा के, अगर तो क्या बात कही क्या के मार? मुंह लागल बजबे। ए मेहमान, की करै छी? आँय, हमरा सामने में मारि रहल छी हमरा बेटी के। बताउ तऽ, छोड़ब नहि अहाँ सबके, हम छोड़ब नहि। देखियौ तऽ हमर बेटी कते लटि गेलै। आँय, लटा देलियै अहाँ सब मारि मारि के यौ, लटा देलियै। बढ़िया। बढ़िया बेटी देने छलियै अहाँके हम। अरे बढ़िया केली जे अहाँ आबि गेली। आब आयल छी ने तऽ अपन बेटी के साथे लऽ के जाउ। अरे नहीं चाहिए अहाँके बेटी, और मारब किया नहीं? जे चीज अहाँ गछने छी से अखन तक देली अहाँ? देली? अयौ अयौ, हम सब गरीब छी लेकिन स्वाभिमानी छी। अहाँके गछने छी तऽ जरूर देब, इंतजार करू। हाँ, हाँ, रहल छियै। अहाँ गछने छियै तऽ जरूर देब रे। हमरा से पाछा कीन के बियाह भेलै जकरा सबके, सबके जे है से देखै छियै मोटरसाइकिल पर चढ़ै, केकरो चारि चक्का पर। आँय, अहाँ हमरा अखन तक बुलेट गछने छी। करू की करू, बियाह में 10 लाख रुपया खर्चा भेलै, ओ कर्जा पहिले सधेबै ताहिके बाद ने लबका भेल अहाँके कमा के तब ने देब। अहाँके कर्जा सदाबे के हमर बेटा ठिका लेने छै। आँय? अरे वही दिन में ना अहाँ सोचतियै तऽ वही दिन में अहाँ गछलियै किया? आँय? ओ नहीं तभी अहाँके बेटी कोनो काम के नहीं है। बेटी के लऽ के चलि जेतै एतऽ से नहीं, अगर जेलै तऽ अगर बेटी के नहीं हम मारि के सोच कऽ देलियै तऽ फेर हमर नाम नहि। अब नहीं तभी अहाँके बेटी अपन करनी से एहन छिछा नहीं तऽ ई हम 4-4 हजार के साड़ी कीन कऽ दै छी सब पेहरे नहीं है। हमरा हंसाबे दुसाबे चलते छोड़ल साड़ी सब पेहरे है ताकि दरभंगा वाली के गांव में जे है नाम समझिन बदनाम होय। समझिन, जते करै छी अहाँ सब, हम सब सब जानै छी। हाय, कथी जानै अरे छी? खेलहा कथी दे आ जानै? नेहला दे संगे में छै। ए चुप रहू, ओते खेलत जे भेजने छली से चेहरा देखियो, अखन देखियो हैं लगै से छै कि अहाँ कोन देखियौ, अहीं देखियौ ई बात के। अरे केहन छल, मोटगर डटगर छल हमर बेटी, लटा के एकदम सुखा गेलै, सुखा गेलै। हम तऽ खाय लए नहि दै छै, हमरा घर में खाय के खर्ची नहि छै। हैं? हमरो बेटा तऽ चोर दे छल हन। चला, हम तोरा साथे जाब आ एकरा सबके ओना नहीं चोरिया। मगर मछ के अहाँ सुना, तू जाके दोसरा लंग कनिया, हमरा लंग न, बुझली कि नहि? ओना नहीं तो कभी दहेज लेती ना, दहेज के भूखाइल छी ना कि पुलिस के कंप्लेंट करो आ तब एकरा के दहेज के भूत निकालता है। अरे बेटी, अपन चरनी से तू अस्थिर रह। अरे एकरा सबके पुलिस- एना एना छोड़बे? समधिन, मेहमान के कहि दियौ चक्की नहीं पिसबेली हम जेल में जाके तो फिर हमरा नाम से एकटा कुत्ता पोस देबै। ओते हमहूँ जे छै लड़े ला चला, तैयार चला। छियै, जकरा खा के औकात नहि, औकात नहि तऽ जेल के चक्कर केना कटेतै रे? ये ओकरे सबके बात बुझते पुलिस, ओकरे सबके, अपना के नहीं बुझतो। सही बात कहै छी। ओहिसे पहिले अगर ई सब आगा बढ़े ओहिसे पहिले रोक ले, गिर गिर जगह रंग बदल ले। रे बौआ, तहन तऽ बात पलाटे पड़तै। बेटी चल, एकरा सब पर दहेज प्रथा के केस करबै। एना नहीं छोड़बै। बाबूजी कखन एलखिन? हाँ, गोर लागै छियनि। आ खुशी रहू, खुशी रहू। आइ यौ, तखन से अहाँ नहि देखलियै हमरा, अखन अहाँ हमरा गोर लागै छी? बाप हे, हमर मम्मी अहाँके मजकुआ हेतै ने? समय। समय समधिनी में तऽ जे है से समझदारी नहीं है अहाँके। बज्जर खसुआ, समझ के कुर्सी दिए। बाबूजी। ए झूठा झूठा अथी नहि देखाउ अहाँ सब, झूठा एहसान नहि करू हमरा पर। माय गे। एहन बात। चाय बिस्किट आनि के दही बाबूजी के, चाय बिस्किट। कहली बाबूजी, कहली कोन कनिया, जरूरी है थाना पुलिस आग जाय बे के? दूध के हैं, कोन जरूरी? एना अहाँ सब सोझ नहि हेबै। एहिना जब तक थाना पुलिस के नाम नहीं लेब तब तक अहाँ सब सोझ नहीं हेबै। थाना फौजदारी देखा देब अहाँ सबके, छोट के चढ़ के चक्कर कटवा देब अहाँके। दुश्मन पर लोक जाए है न करेला थाना पुलिस। समझ केहन बात आइयो बजै तऽ छथिन। दुश्मन जकाँ हमरा बेटी के मारै छी किया? किया मारै छी हमरा बेटी के? दुलारू करै छी, दुलारू। दुलारू करै छी? हम अहाँके दुलारू करैत रहै छी ने? नहीं मते नहीं बिरू। से कहि दै छियै। बचा लिअ ने, बचा लिअ ने, बचा लिअ ने। कहीं थाना पुलिस अहाँके सर से आके जब पुलिस पकड़ के लऽ जेतै तऽ बढ़िया लगत। बाबू। देखियो। बाबू, ओहन भऽ गेलै तऽ कथी, हमहूँ ओहन भऽ जाउ। देखियो समय पछे श्याम बाबू के झगड़ा आ पंच भेल लबड़ा। जे कहलकै बीच में से हमहूँ कहलकै। किछु बोल दै छलियै आब तऽ कुछो खराब नहि बनि जाइ कहतै। छलियै, बुझलियै? हमरा अहाँ सब चारू बगल से मजबूर कऽ दै छी। बेटी, अगर तू कहै छै, तू कहै छै तऽ हम बात मानि लै छियौ। तोरा कोनो तकलीफ हेतौ तऽ हमरा एकटा फोन कॉल करिहे, हम तुरंत पहुँचबो। आ लेकिन रे छड़ा रे, चार चक्का नहीं लेबही? हमरा कनी बैठा के दरभंगा घुमै। के पुतोह, पुतोह के पुतोह जकर रखने रहितै तऽ ओते हेतै के हेतै? आ तोरे बहकावा में आबि के हम ओकरा मारै छलियै। बाबू जा। समय। हाँ समझी। कहलहुँ की जे चाय बना दै छी, कथी मुँह देखै छ? अगब दूध के कनि इलायची धऽ के चाय बना के दौ ना बाबू के। साबुदाना के खीरो बना दियौ। अरे की की बाबू, चाय हमरा पियब? रसगुल्ला अहाँ आनने सब छथिन। पहिले बेइज्जत कऽ दै छियै तब चाय पियब? रसगुल्ला ने। जाइ छी पहिले खा लै ला। जो न, दू चारि गो खा लिए। बाबूजी, बुरा नहि मानथिन, जे भेलै से भऽ गेलै। आइ दिन से हमसब कोनो गलती नहि करबै। अरे थाना पुलिस बुरा के नाम- बुरा की मानबै यौ मेहमान? जब बुझै छियै एते खर्चा भेलै विवाह शादी में अहाँ के लेल, अहाँ के लेल। अरे हमरा दोसर तेसर बेटी यऽ? कोनो बात एकटा बेटी, एकटा दामाद। कोनो बात नहीं, बताउ। बाबूजी। हम कमा रहल छी, अहाँ के जे इच्छा हेतै ने, हम अहाँ के पूर्ति करबै। समय हमरो तऽ कोनो 10 गो नहीं है, हमरो तऽ दर दुनिया में एके गो ने बेटा पुतोह। हम ताहि ने- केकरा ला से राजपाट करै छी? लेकिन जे बुलेट गछने छथिन से बुलेट हमरा दऽ देथिन, एहि दुआरे कि सब हमरा ताना मारे है। सही बात कह। आयौ, बुलेट तऽ देबे करब अहाँके, ओहि खातिर ने कमाइ छियै। हाँ बेटी। कथी कहै छी फेर से बुलेट? अरे की अहाँ करबै? जाउ ने, खीर बना दियौ ने बाबू के, चाय बना के दियौ मेहमान ने। के इच्छा छै बुलेट के। अरे एते देलियै से भेलै। बुलेट जे तोहर बाबू देता तऽ ओहि बुलेट पर तोहे ने घुमबा, आ हम तऽ कहियो कताल बेटी तर जायब, तोरे लऽ कऽ ने घुमेता, लोग कहते मोटरसाइकिल पर चल। हाँ, बुझ गेली। बाबू, जाके फेर से पुलिस के फोन करहो, कंप्लेंट करहो। ना ना, नहीं लेबै बुलेट। बुझलो? नहीं लेबै बुलेट बुलेट। लेती ना? नहीं लेबै बुलेट बुलेट। देबै। नहीं लेबै बुलेट। बुलेट के चार चक्का देबै। बुलेट के नाम लिखी जेल भरवा देतो। दहेज के चक्कर में नहीं रहब, नहीं तो थाना पुलिस कहीं कऽ देत तऽ जे है से जिंदगी भरि जेल में जाके चक्की पीसैत रहब। ताहि दुआरे जे अहाँके खुशी खुशी दै छै उएह में खुश रहू और अपन घर पर जेहन गलती हम केलियन ओहन गलती अपने सब नहीं करब। अगर पुतहु लाबै छै घर में तऽ देखियौ, छोटा मोटा नोक झोंक होइते रहै छै, तऽ घर के बात घरे में समेट घरे में लिअ, बाहर समेट। तक आ नहीं। घर वाली पर हाथ नहीं उठे। हाँ, और अहाँ सबके केहन लागत वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब।